देखियौ, कुछो करबै ने तऽ 80% आदमी देखियौ, हँ। नहि, किछो करै छियै, धर्म हटै छै। यार, गणेश पूजा दिन सब गेलियै मूर्ति बसबै लए, हमरा अपना उठा कऽ आंटी वाला लॉज पर से लेलियै। देखियौ, हमे की कहै छी, अहाँ मना करि सकै छियै कि जे आदमी पूजा पर बैठतै पंडीजी संगे, हाँ, जे ओकर कनि 4-5 गोरा छै, ओकरा लेल अहाँ मना करि सकै छियै कि बाबू, तू सब नहि पी। बाद बाकी बेटी जो सब दारू चंदा देने छै, बेटी जो के पीलकै, नहि पीलकै, सबके तऽ मना करनाइ अपन असंभव अपन छै। पैसा के पिए जाइ छै। अपना अपना पैसा के मंगा के पिए जाइ छै, तऽ ओकरा लेल मना नहि छै, किया तऽ ओहि दिन खुशी के माहौल रहै छै, डीजे बजै छै, चाय झूमै छै, नाचै छै, बिना दारू पीने नवयुवक छोड़ा आर छै मानके। पाँच आदमी, 10 बस आदमी। एतबे टा रिक्वेस्ट कि बाबू, WhatsApp कोई पर केतनो पीने रही है, लेकिन लड़ाई झगड़ा नहीं करिए, बस नाचिए, गाबियो, जते खुशी मनबे तो मनिए, लेकिन ओहि दिना हाँ, लेकिन झगड़ो हेतो तो जे देखबी से छोड़ा दिए झगड़ा। ओते ओहि दिना कते गायरो सुनऽ पड़ै छै, बातो सुनऽ कोई पड़ै छै। कुछो बोल दै छै, पीने खेने रहै छै, ओहि दुआरे तऽ ओकरा बर्दाश्त कए कऽ हाँ।